नारायण जी कथा पहिले पुरना पीढ़ीमे रजनी सजनी ई सब खिस्सा होइ छै आ एहने प्रेम कथा होइ छै। आइके युगके जे प्रेम कथा हेबाक चाही ताहिमे कमी रहै, बचेला कथा भऽ गेल। अपनो कहलियनि कि अपनो नहि नीक लगैया। दोसर कथा सपना पूजा वाला जे सवाल उठेने छलाह ओहिमे एकटा सवाल तऽ मारता मारता उठै छै जे पहिल जिनका ओ पूजाके भार बसने छलखिन, जँ ई सब ई समझौता कऽ दैतथिन जे अहाँ हुनका एहिठाम करा कऽ तकर बाद हमरा एहिठाम आउ, एक आदर्श भऽ गेल। से नहि कऽ कऽ बलजोरी आ ओ छड़ी पठा देथिन, ई सामंती संस्कार भेल। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तैं एहिपर कथा लिखै छै, एहिपर ध्यान राखब। सत्यम जी के जे कथा छै ई हूबहू जेना विश्व देखलाहा घटना उतरि देलखिन हँ, तेहने कथा छै। बाल मुकुंद पाठक के एकटा भगवानक पूजा आरबी प्रेम अचंभा। प्रेम एगो अचंभा। हँ, बस इहे। जी, एखन अपने श्री जगदीश प्रसाद मंडल जी अमूल्य वचन सुनलहुँ एकटा संक्षिप्त समीक्षा के रूप में। एकटा हुनकर इहो विशिष्टता छै जे बहुत बेसी नहि बजता, हत्ता जतेक छै ओ शब्द के संक्षिप्त करे हमरे अहाँके लेल छोड़ि देता, जेकर एहि शब्दक शब्दार्थ अपने जे देला। आओ फिर हम समीक्षाके दौर लऽ चलै छी। एकटा वरिष्ठ समीक्षक जे जे किछु समीक्षा भेल एक चारू कथा पर, ताहि पर किछु अलग दृष्टिकोण रखता अपने शिव कुमार प्रसाद आमंत्रित थिकौं कथा पर समीक्षा। बहुत बहुत धन्यवाद। आभारी छी। आ नारायण जी कहानी पढ़ै छलथि हेँ आ हम पाछूमे बैठ कऽ सुनै छलहुँ हेँ, लगै छलै जे अपना जिंदगीके खिस्सा सुनि रहल छी। नारायण जी के बधाई दै छियनि हुनकर विवाह पर। आइ बुढ़ापामे बड़ सुन्दर विवाह भेलनि, बड़ सुन्दर सब चीज भेलनि। आर वस्तुतः हे तमुरिया के नाम किया लै छी, हमर विवाह अछि तमुरिया, बुझलहुँ? तऽ नारायण जी अहाँके जे कथा कहऽके शैली अछि, गदगद छी हम, गदगद छी। आ हम इएह अभिलाष रखै छी अहाँ सब लेखक सबसँ जे अहिना अगर पाठ होइतै तऽ ककरो उंगली बतबैके साहस नहि होइतै। ताहि दुआरे नारायण जी हमरा बड़ नीक लागल अहाँके शैली। आ बात जे हेतै प्राइवेट अहाँके चुपेचाप रखने रहू अपना लगमे। आ बाल मुकुंद वाह, बहुत बढ़िया। भाषाके शुरुआत जे भेल छलै, साझक वर्णन जे अहाँ शुरू केने छलहुँ, बड़ नीक लागल छल। लेकिन एगो हमर अछि, ओ कहलखिन कखन की परन्तु आ की होइ छै, जे छै से सहिए छै, तऽ फेर परन्तु किया? तऽ परन्तु होइ छै। तऽ बाउ बड़ नीक लागल, क्रियाशील छी, आशीर्वाद अछि हमर, नीक करब अहाँ। हमर एकटा सुझाव अछि, ताहि दुआरे हम राखि लेलहुँ हँ, नहि तऽ नहि लैत, वही दुआरे लेलहुँ। कथा जखन शुरू करी तऽ पहिले सोचिए, ई बूढ़ा भाइके चक्करमे नहि रहब। ई पोथी पर पोथी लिखने जाइ छथिन, ई 50-60 वर्ष तक खाली पढ़ैत रहलखिन, पढ़ैत रहलखिन, पढ़ैत रहलखिन, आ बुढ़ारीमे लिखऽ लगलखिन तऽ लिखै जाइ छथिन, लिखै जाइ छथिन, लिखै जाइ छथिन। तऽ अनुभव बहुत बड़का चीज होइ छै। एगो दवा रहो टेलीफोन लऽ कऽ my बाप पढ़ै लए पठबैए आ अहाँ टेलीफोन पर प्रेम विवाह करैत रहै छी, ई सूचना चेतावनी अछि जे खबरदार फोन करै लए नहि भेटैए अहाँके, जे अहाँ एहि लेल प्रेम विवाह करैत रही तऽ कामो काम करी, पढ़े लए जाइ छी तऽ परीक्षा तरीक्षा सबटा छोड़ि दी। निर्मली कॉलेजमे रहितहुँ तऽ हम फॉर्मो भरबा दैतहुँ, तऽ ओ तऽ छी नहि अहाँके गड़बड़ा गेल। फ्रेम बनाउ, कथाके फ्रेम बनाउ। 3 जगह 4 जगह अहाँके कथा जतऽ छोड़ि देबक चाही छलै ओतऽसँ फेर अहाँ घिचलियै, फेर घिचलियै, फेर घिचलियै। खिचबै जब कथाके कथा नाश भऽ जायत। जतऽ एकदम चरमोत्कर्ष होइ छै ततऽ जाकऽ ब्रेक दियौ, काटि दियौ सीधे कथाके। अहाँ जतेक चीज बादमे जोड़लियै यऽ ओ सबटा अपने मने